नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहारक चर्चित आईपीएस अफसर शिवदीप लांडे एक बेर फेरसँ चर्चामे छथि आ चर्चाक कारण हुनका द्वारा देल पटनामे एकटा बयान अछि। असलमे डीआईजी शिवदीप लांडे अपन किताब वुमेन बिहाइंड द लाइनक दोसर संस्करणके विमोचन पर पटना पहुंचल छलाह। एहि विमोचन के अवसर पर संवाददाता सबसँ बातचीत करैत शिवदीप लांडे अपन किताबक बारे में जानकारी दैत कहलनि जे नेनपन में हुनक जे हालत छल, पारिवारिक स्थिति छल, ओहिसँ ओ तामस में आबि गेल छलाह। एतऽ धरि कि एक बेर ओ तामस में अपन पिता के हत्या कऽ देबाक सेहो सोचने छलाह। फेर की, एहि बयानक बाद शिवदीप लांडे चर्चा में छथि। क्या रोल होता है, पिता का क्या रोल होता है, आपके भाई बहन का क्या रोल होता है। मैं ये दावे के साथ बोल सकता हूँ, अगर आप ये किताब पढ़ेंगे तो हर तीसरे चौथे परिवार की यही कहानी होगी। वो इसलिए क्योंकि जिस तरह से मेरा बचपन गुजरा है उसमें मुझे एक दिन ऐसा नहीं लग रहा था कि उस दिन मुझे लग रहा था कि पिताजी का मर्डर कर दिया जाए, पिताजी को मार दिया जाए या तो घर छोड़ के भाग दिया जाए, ये दो ही ऑप्शन मैं सोचता था। अब उस टाइप की सिचुएशन में आप है कि जिसमें आपको लगता है कि आपके पिता की आप हत्या करने पे एकदम मानसिकता पे है और या तो घर छोड़ के भागने की मानसिकता से। अब उस मानसिकता से मैं गुजरा, एक माँ ने सपोर्ट किया और आज आप लोग सब देख रहे हैं, आपको सारी चीज़ें हीरोइक चीज़ें दिखती है। जब मैं पीछे जाके देखता हूँ तो वो एक मोमेंट होता है, उस मोमेंट में अगर मैं ऐसा कोई डिसीजन लेता था, घर से भाग जाता था या कुछ मेरा ऐसा अनबन हो जाता था, तो आज मैं लोगों की सेवा नहीं कर पाता था। इसलिए जो भी सिचुएशन है, सिचुएशन में आपको डेफिनेटली इंस्पायर करेगी ये बुक। ये बात तो पक्की है कि सिचुएशन से लड़ने का तो सिखाएगी। डीआईजी लांडे बहुत ईमानदारी से कहलनि जेकर कारण साफ छलैक। असल में शिवदीप लांडे के पिता पेशा से सरकारी कर्मी छलाह, लेकिन ओ नशाक आदी छलाह। ड्रग एडिक्ट होबाक कारणे परिवारक स्थिति खराब छलै। पिताक नौकरी छूटि जेबाक बाद परिवारक हालत और खराब भऽ गेलै। एहन में शिवदीप लांडेक माय परिवार सम्हारलनि आ अपन दुनू बेटा बेटी के साहस, धैर्य, अनुशासनक पाठ पढ़ौलनि। से शिवदीप लांडे मानै छथि जे ओ अपन मायसँ प्रेरित भऽ कऽ मात्रे इंजीनियरिंग के पढ़ाई पास नहि केलनि, बल्कि आईपीएस बनि कऽ अपन कंधा पर अशोक स्तंभ लगबौलनि। ओ अपन ई किताब माय के समर्पित करैत कहलनि जे हुनका सनक कहानी हर 2-3 परिवार में देखबाक लेल भेटैत अछि। ओ कहलनि जे हरेक आदमीक सफलताक पाछा ओकर कोनो महिलाक योगदान होइत छै आ हमर सफलतामे हमर मायक बहुत बड़का योगदान छै। एहि अवसर पर पत्रकार लोकनि के सवालक जवाब दैत शिवदीप लांडे गछलनि जे हुनका बिहार बहुत किछु देलक अछि। एहन में आबऽ वाला दिन में ओ बिहार पर आधारित एकटा पोथी लिखऽ चाहै छथि। लांडे कहलनि जे हुनका अपन मायसँ एहि तरहक प्रेरणा भेटल जे महिलाक मामला में ओ सदिखन संवेदनशील रहला अछि। सहरसा में डीआईजी के पद सम्हारलाक बाद जखन ओ रिव्यू केलनि तऽ देखलनि जे बेसी मामला महिलासँ संबंधित छल। ओ कहलनि कि प्राथमिकता के आधार पर महिला से जुड़ल सब मामला के ओ जल्द से जल्द निपटारा केलनि आ हुनका न्याय देबाक हर संभव सहयोग केलनि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब अवश्य करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो केनाइ नहि बिसरी।